हमरा सबके ई वंदना याद है, धिया पुता में पढ़े ला जे जाइ छलियै तऽ हमरा सबके ई जयति जय जय माँ सरस्वती जयति वीणा धारिणी जयति जय जय माँ सरस्वती। आवत आवत केहू कहे त दिखा दी सीना फार के, दाग गहरा मिलल बाटे प्यार के। हेलो दिया, welcome to करिकवा blog. Thank you so much दिया, thank you so much. 400 plus subscriber के लागि ओते ओते माया देखलियै अहाँ सब, ओहिके लागि thank you so much. अभी समथिंग 1 महीना भेलै चैनल के और 400 प्लस सब्सक्राइबर हो गेलै, ओहिके लागि thank you, thank you so much. और आइ के ब्लॉग में अहाँ सबके हम हमर भैया के स्टूडियो जे जे गीत गाबै है ना, उ सब अहाँ सबके देखायब। तऽ चलू let's see. Exactly भैया के स्टूडियो पिरारी चौक में है, लेकिन हमरा था नहीं कतऽ है पिरारी चौक में स्टूडियो, कैलाकि फर्स्ट टाइम हम जा रहल छी स्टूडियो में। सो एगो साथी आबि रहल है की, और ओकरा था है, सो ओकरा जरे जरे जेबै, सो ओकर वेटिंग करै छी। आब इएह बुरलेल के वेट करै छलियै, इएह बुरलेल के वेट करै छलियै तभी से। एकरा नहि कनि मास्क निकाल दे, एकरा नहि टिकटॉक में 2-4 के चिन्हैत हेतै। 2-4 के नहि, 1-2 के मात्र है ना। तऽ एकरा था तोरा था नहि छियै कतऽ है। हाँ। हाँ, तऽ ताहि दुआरे एकरा वेटिंग करै छलियै। आब जाइ छी दुनू कोइ स्टूडियो में ने। हाँ, हाँ। होते यहाँ आओ। कोन कोन बुरलेल जोरे चलि आयल छियै, ओकरो नहि था है कोई जगह एग्जैक्टली सेवा। नहीं गाइस देखियो था है, बहुत दिन के बाद आबै छी ना तऽ भूलि गेल छी की। एकरो नहीं था, हम एकरा जोरे एलियै, एकरो नहीं था। नहीं गाइस था छलै, देखियो भूलि, मतलब होय ना, बेसी दिन भऽ गेलै तऽ भूलि जाइ, तऽ गाड़ी रोड पर आबि रहल है। आबि रहल है। गजब बेइज्जती है। हट यार, कस्तो मान छै यार यो। या है। कहाँ? गली है। एहि गली में? अच्छा आब था एला। एग्जैक्टली कोन है, कौन है एहि में? कंफर्म नहीं था नहीं, कंफर्म नहीं था। हट, ई कोन ने कोन गली में ढुका देलका भैया। आगाही तऽ हमहूँ छियै। हाँ हम पैदल। या ओतऽ। लुचे लेली। देख ले रहला सेहो नहि अथी करलक दादा। ठीक छै। ठीक है। इहो ब्लॉग जा रहल है। हाँ, हे, ब्लॉग छै ने। वाह, हमर बाजी राजा। एनी हाँ, ई ओहि गली में कतौ ने कतौ ढुका देने छै। फाइनली गाइज भैया के स्टूडियो में चलिए देखा दै छै अहाँके स्टूडियो टूर है ना। स्टूडियो टूर अहाँ सबके देखा दै छी। देखियौ गाइज, देखियौ चमकै कते ओहि साइड देखियौ। ठीक ले तऽ अथी करतै ई वीडियो ले तऽ तू, हम भीतर जाइयो। भीतर के साउंड नहीं होतो ने। आइ देखे गाइस, धीरज अभी जस्ट भीतरी चलि गेल छै। आब और एहि लग कि अहाँ सब स्क्रिप्ट राखि सकै छी, भेल रोड के माइक जाहिमे बहुत नीक वॉइस क्वालिटी अबै छै और सिंगर जी गाना गाई। अगर तुम मिल जाओ पलंगिया तोड़ देंगे हम। साला, इधर आ जितेंद्र एंटरटेनमेंट, जे सब सब्सक्राइब नहि केने छी ने, सब्सक्राइब जरूर कर लेब यूट्यूब पर जितेंद्र एंटरटेनमेंट सर्च ओहो कऽ के और हमरो चैनल के सब्सक्राइब कर देब। सब्सक्राइब कर ले नहीं बिसरब तऽ नहीं बिसरब कहियो नहीं। ठीक, ओके बेबी। अगर अहाँ सब मैजिक देखऽ चाहै छी ने तऽ उ ललका बटन के साइड में जे घंटी है ओकरा दबेबै, देखियौ नहीं बजतै ने तऽ कमेंट में गारि पड़ब। अगर ओहि ललका बटन अथी कथी के घंटी नहीं देखाय ने तऽ ललका बटन के दाबबे तब घंटी देखायत, मैजिक से हुए। हेलो दिया, तऽ एग्जैक्टली अहाँ सबके कहने रहलन कि भैया के स्टूडियो है जितेंद्र एंटरटेनमेंट है ना, तऽ वही स्टूडियो में फाइनली चलि आयल छै और अहाँ सबके देखा देली व्यू। और भैया से एहि स्टूडियो के बारे में कुछ कुछ जानकारी लऽ लै छी अहाँ सबके। भैया बतायत, भैया कहत अपन स्टूडियो के बारे में कुछ। नमस्ते, नमस्कार। करिकवा ब्लॉग देखऽ वाला सम्पूर्ण साथी सबके, सम्पूर्ण जनता के, सम्पूर्ण दर्शकवृंद के हम दसो अंगुली जोड़ि कऽ कोटि कोटि नमन करै छी, हार्दिक अभिनंदन करै छी। अस्सलाम वालेकुम करै छी। सबसँ पहिले धीरज भाइ, हम बहुते दिनके बाद लगभग लगभग 3-4 सालके बाद मिललियै ने। हाँ, एना बैठ कऽ बातचीत केलियै आ बैस कऽ खाना साना खेलियै। से सबसँ पहिलका बात तऽ बहुत खुशी छी ओहि लए कि दुनू भाइ मिल कऽ बातचीत केली, सङ्गमे खाना खेली आओर बहुत रासक बात भेल। दोसर बात, ओ कतेक दिनसँ बात होइ छलै कि भैया अबै छी घुमै लए, अबै छी घुमै लए। आइ फाइनली एलै हँ। अयलाके बादमे किछु गीतो सब सुनलियै हँ, बातचीत तऽ भेबे भेलै आओर नेक्स्ट नेक्स्ट प्लानिंगके बात भेलै, टिकटॉकके बारेमे, ब्लॉगके बारेमे, यूट्यूब चैनलके बारेमे बहुत सारा बात सब भेलै हँ। तऽ सो प्लीज अपने सबसँ अनुरोध करब कि सबसँ पहिले जतेक भी प्यार दुलार दै छी करिकबा ब्लॉगके, आओर जादासँ जादा दियौ। रहलै जितेन्द्र इन्टरटेनमेन्टके बात, तऽ जितेन्द्र इन्टरटेनमेन्टके तऽ अपने सब सदियोसँ, सदियो नहि, 4-5 सालसँ, 3-4 सालसँ अपने सब प्यार दुलार दै छियै। ई भाय अपने सबके छोट भाय जितेन्द्र यादवके चाहे सॉन्गके माध्यमसँ होइ, कॉमेडीके माध्यमसँ होइ, फेसबुकके माध्यमसँ होइ या व्हाट्सअपके माध्यम, जे भी माध्यमसँ होइ, अपने सबके बहुत प्यार दुलार मिलल है आ आओर मिलत से आशा नहि बल्कि पूरा विश्वास है। तहिना करिकबा ब्लॉगके आ धीरज भाइके भी अहिना दैत रहियौ। आ रहलै अपना जितेन्द्र इन्टरटेनमेन्टके किछु विशेषता सब हम प्रस्तुत सेहो करै लए चाहब कि जेना अपनामे जितेन्द्र इन्टरटेनमेन्ट रिकॉर्डिंग स्टूडियोमे बहुत स्टार सब छै, भोजपुरियो सबसँ लगभग अंतरा सिंह भेलै, अंतरा सिंह, प्रियंका, शिल्पी राज, नेहा राज, तकर बादमे बहुत रासक कलाकार सब छै। तकर बादमे अपना मैथिलीमे तऽ लगभग लगभग सब जुड़ल छै अपने सबके प्यार दुलार आशीर्वादसँ। तकर बादमे जतेक भी सिंगर सब, नया नया सिंगर सब रहै छै तऽ स्टूडियो परफेक्ट नहि भेलाके कारण ओ कतहु ने कतहु भूलैत भटकैत रहै छै। तऽ हम हुनका सबसँ अनुरोध करब कि अपने सब एतेक भुलाव भटकाव नहि, सीधा जितेन्द्र इन्टरटेनमेन्टमे आउ। अपना सबके जनकपुरमे जानकियो मन्दिर दर्शन करऽके लेल एबै तऽ पिरारी चौकमे हइ, एक बेर जरूर घुमिकऽ एबै तऽ बातोचीत जरूर हेतै। काम करऽके व्यू सँ नहि हो तऽ एक बेर भेँट करऽके व्यू सँ आयल जाउ अपने सब। आ जे हेल्प करऽ पड़तै स्टूडियोके माध्यमसँ, जे सहयोग करऽ पड़तै, ओ अपने सबके समक्ष जितेन्द्र इन्टरटेनमेन्ट हाजिर रहतै सेवामे एनी टाइम। रहि गेलै एकर किछु विशेषता सब, एना छै कि अखन नयामे निकालने छी एग्रीमेन्टके, नया नया कलाकारके एग्रीमेन्टके सिस्टम सब कि 6 महीनामे 30 हजारमे 6 महीना MP3 ट्रैकपर जते गाउ, तकर बादमे 50 हजारमे एक साल तक लए जते गाउ। एहन एहन बहुत सारा रासक सुविधा सब छै जितेन्द्र इन्टरटेनमेन्टके माध्यमसँ। तऽ आउ अपने सब प्लीज, सब कोइ मिल कऽ, ई संस्था छै, संस्थामे एकटा ऑर्गेनाइजेशनके संगठनके जरूरी रहै छै। सब कोइ मिल कऽ आउ, काज करै छी आ सङ्गे अगाड़ी बढ़ै छी। लव यू। आबऽ दऽ, आबऽ दऽ। केहू कहे तऽ दिखा दी सीना फाड़ के, दाग गहरा मिलल बाटे प्यार के। केहू कहे तऽ दिखा दी सीना फाड़ के, दाग गहरा मिलल बाटे प्यार के। उ तऽ दोसरा के डोली में सवार हो गइल, तीर हमरा करेजवा के पार हो गइल। आइ हमरा बस बस। कह देलियै गम्मत। केहू कहे तऽ दिखा दी सीना फाड़ के, दाग गहरा मिलल बाटे प्यार के। ओहिमे तऽ हँसै छियै। कहे तऽ दिखा दी सीना फाड़ के, दाग गहरा मिलल बाटे प्यार के। उ तऽ दोसरा के डोली में सवार हो धीरज भाई, एक बेर तू बेसी बेसुरा छौ। मतलब अभी करिए, अभी करियो, प्रैक्टिस करियो तऽ सिंगिंग लायक है मतलब। प्रैक्टिस केला से कोई सिंगर हाँ, नहीं। तऽ वॉइस है की मतलब ओते के बाद बेसुरो नहि छियै। तू सब सिंगर बनवा तऽ फेर हमरा सबके पेट केना चलतै? ओ गॉड, मतलब कोई बात ना। एहने होइ चलो ठीक है, एंजॉय भेलै, बहुत नीक लागल। सब आब आब हमरा टिकटॉक बना दऽ देख। सम्पूर्ण साथी सबसँ अनुरोध करै छी कि जितेंद्र यादव 1305 के फॉलो करू, बहुत बढ़िया बढ़िया गीत सुनाब। अपने सबके टिकटॉक के सम्पूर्ण जनतासँ आग्रह करै छी। लव you राजा।